जब से मेरा इंतजार करना, तुझे सामने बैठा के तुझसे है प्यार करना, तुझे सामने बैठा के तुझसे है प्यार भैया। करना। भिखारी के किछु दऽ दियौ। 2 दिन से भूखल छी, किछु नहि खेने छी, किछु दऽ दिअ। क्या बात है, क्या बात है? काहे मांग रहे हैं? हाँ बाबा जी, आपको बेटा पुतहु नहीं है जो खिलाएगा बैठा के? आप जो भीख मांग के गुजर काटते हैं, हाँ? भीख मांगने का एगो आदत है आप लोगों को क्या? नहि नहि, मुसीबत के मारल छी, किछु दऽ दिअ, भूखले छी। भगवान अहाँके भला करत, तरक्की करब, अहिना दिन दुगुना राति चौगुना हुए। ओ सिट सिट। अरे क्या होगा, भिखारी साहब जब मांग देता है तो हमको दया आ जाता है और दया आ जाता है तो हम पैसा निकाल के दे देते हैं। और वो नहीं तो एक्चुअली में अभी पंजाब से कमा के एबे किए हैं, पैसा का तो कमी नहीं है। लो। डाल दिया। लो बाबा। ओ, सुनिए सुनिए, अरे मुंह काहे छुपाते हैं? लीजिए ना, 50 टकिया दे रहे हैं। हाँ, दे दिया ना। अरे इधर दिखाई, ई चेहरा तऽ जानल पहचानल लागि रहल छै। कतहु हम देखने छियै ई चेहरा के। रुको, रुकिए। ससुर जी, आप भीख मांग रहे हैं? पापा जी, मैं कुछ पूछ रहा हूं, आपको ये नौबत आ गया भीख मांगने का, अब भीख मांग रहे हैं? जमा किस जी। कारण मांग रहे हैं पापा जी, किस कारण मांग रहे हैं? जमा जी, हमरा बेटा पुतोह घरसँ निकालि देलक। घर से निकाल दिया? हाँ। बड्ड मारि मारलक, बेहोश कऽ देलक आ सबटा जमीन जायदाद के कागज पर औठा लगवा लेलक, दस्खत करवा लेलक आ आ कहलक जे अब आपका यहाँ कोई काम नहीं है, आ, निकलिए घर से। आ चून घोरि कऽ हमरा पूरा मुँह के पोति देलक जे कोई चिन्है नहि। हाँ। आ ओ जे छै ओ पता चलल, कोई हमरा एकटा भेटल, कहलक जे अब तऽ आलीशान महल बना लेलकै ये, ओहिमे तरह तरह के सुख सुविधा। सिर्फ ना। तऽ हम हे भीख भगवान। मांगऽ लगलहुँ। कैसा बेटा पुतोह हो गया है, हाँ? जो अपने बाप के इस तरह से चूना पोत के और घर से धक्का मार के भगा दिया है भीख मांगने के लिए, हाँ? पापा जी, अरे बेटा पुतोह ने घर से निकाल दिया है, अरे बेटी दमा तो था ना, हाँ? काहे नहीं बेटी नंग चले गए आप? अरे भले हम नहीं थे गांव में, एगो पंजाब में थे, लेकिन आप तो बेटी नंग तो चले जाते, बेटी तो गांव में रहते हैं। कहलिए बेटी लग जेबै पाहुन, तऽ लोक की कहते जे हमरा देखते एहि ढंगसँ, तऽ बेटियों के हसारत होइते, ताहि लऽ कऽ नहि गेलियै, नहि गेलियै। क्या पापा जी, आप जो भीख मांग रहे हैं, हमारे गांव के देखते होंगे तो लोग सब क्या कहता होगा कि चूनालाल के ससुर भीख मांगता है, रोड पे बैठ के, स्टेशन पे भीख मांगता है, बस स्टैंड में भीख मांगता है, गांव घर में घूम घूम के भीख मांगता है। क्या कहेगा? इज्जत प्रतिष्ठा पर पड़ेगा कि नहीं पड़ेगा? आ आ जाओ पाहुन, आ जाओ। कहाँ जाए, कहाँ जाए? आ घर घर जाओ। घर जाएंगे, लेकिन आपको लेके हम जाएंगे, आपको लेके जाएंगे। चलिए। नहीं नहीं, हमरा चलिए। नहीं लऽ जाओ, हमरा नहीं लऽ जाओ। उठिए पापा जी, उठिए, मोटा उठाइए, चलिए। ऐसा हालत में आपको अगर बेटी देखेगी तो उसके दिल पे क्या बीतेगी, हम्म? क्या बीतेगी? वो सोचेगी कि मेरा बाबू के मेरा भाई भौजाई ने ऐसा किया, ऐसा दुख तकलीफ दिया, घर से धक्का मार के भीख मांगने के लिए रोड पे छोड़ दिया हैं? चलिए। करबै? अभी हम हैं जिंदा, बेटी जमे जिंदा है। बेटा पुतोह मर गया आपके लिए, लेकिन बेटी जमे अभियो जिंदा है। आपको हम कमा खटा के खिलाएंगे। चलिए। चलिए मेरे साथ। सजन मोरा आएगी नहीं, खुशी के लई के बहार, सपना पूरा होएगी नहीं, बरस दिन के इंतजार। जी। के भाई के मोह, ए हमर राजा जी चल एलखिन पंजाब से। ए की करी, हमरा त लाजो लगे, केना बची नहीं बची। क्या बहुत खुश लग रहे हैं आए। ए, आ अरे वाह। ए, कहलहुँ अहाँ जखन से फोन केलियै जे हम आबि रहल छियै, ए तखने से हम तैयार उयार हो के इंतजार कर रहल छी कि हमर सजना जी कखनी अयथिन। ए आओ आओ बाबूजी, आओ आओ। बाबूजी? बैसू। कोन बाबूजी? ओ हमर ससुर हथिन। बैसो, नहीं घबराथुन, नहीं घबराथुन, सब टेंशन फ्री कऽ लेथुन माथा। बाबू, बाबू तू हो? की भेला हो बाबू, अहाँके कतऽ मिला? अरे क्या कहे बाबू? तुमको क्या कहे। माय के माय, केहन हालात बना लेले बाबू, की भेला हो आँ? अरे आ रहे थे ना पंजाब से, हाँ। तो देखे पापा के कचोरा लोग भीख मांगता हुआ। गे दैया, गे दैया, आइ हो जकरा घर दुआर बेटा पुतोह, आइ एते पैसा कौड़ी आ से भीख मांगते हो? आँ, तोरा ऐसन कोन जरूरी पड़ गेलो जे भीख मांगे चल गेल हो? अरे तुम्हारा भाई भौजाई ने मिल के बुढ़बा के चूना पोत दिया मुंह पे आ घर से धक्का मार के निकाल दिया। के माय गे माय, केहन है कमौगी नटनिया, एक नंबर के हर जाय मिर्चाई है। आय देखियो तो ये ना करे के चाही बाबू के साथे। आय बहुत दुख दी है तुम्हारे भाई भौजाई ने मिलके, बहुत दुख दी है। हे भगवान। लेकिन उन लोग को हम छोड़ेंगे नहीं। पापा के ले जाके स्नान करवा दो और खाना पीना खिलाओ और हम जाते हैं सासुर और देखते हैं साला साहब सरोजनी जी क्या करते हैं, क्या करते हैं वहां पे। वो भी खाली हाथ नहीं जाएंगे, मिठाई का डब्बा लेके जाएंगे और देखेंगे वो सब क्या करता है वहां पे। गे तू अच्छी घर में घुसल छी, काम काज के तोर बाप करता हैं? सबटा काम काज तो कहे दै छी भौजी, तैयो हमरा हरदम मारते रहै छी। नेप चुआबै हँ नेप, हमरा ला बेसी नेप नहीं चुआ। जाके घर के काम काज कर, पोछा मारही के है, बर्तन ओइ बेसनिंग में मांझी के है, के सबटा काज परले है हमरा सिखबै है। अगर हमर कहल नहीं करबे तो जहिना बाप के मुड़ी पकड़ के भगेबो तहिना तोरो भगेबो, हम तोरो भगेबो। अहाँ एकटा काम काज नहि करै छी, भरि दिन अहाँ हमरो से करबो। हमरा से मुँह लगेबे तो हमरा से मारिए देबो, हम मारिए देबो तो कोनो बात नहीं बचेतो। देखै छियै? मरली भौजी। मरिए। ई की भऽ रहल है? अरे की कहै छी यार, अहाँके जे बहिन है ना, जेहा से हमरा सामने बोलैत रहैया आ कुछो कहै छी तऽ हमरा मुँह लागल जवाब दैया। कथी ला भौजाई से मुंह लगेलियै? कथी ला मुंह लगेली भौजाई से? हम कुछ नहि कैले भैया, भौजी हमरा अपने मन। मुंह बंद कर। हम नहीं जानै छी तू कुछो नहीं केले होबी से। जानै छी कि ना? तोरा हम सब देख रहल छी कि तू की की कहि रहल छै। तोरा हिम्मत केना भेलो हमरा कने दूर मुंह लगाबे के? कुछ नहि कैले भौजी। चल। आ जाके बर्तन माज। जो जो काम धंधा कर। आइ हम कोनो नहि। गेले कि ना गेले? खाना नहि खाना खेलै नहि छै। केहन बात कर, दिन में 3 बेर खाइ है तैयो हम खाना नहीं खइलियो। हाँ यौ कहियो कऽ हम सब कहै छी ओना नहीं चले वाला है। जल्दी से लड़का देखो, केहनो होय, लूल होय, नांगर होय, बक होय, बता होय, आ जल्दी से जल्दी एकर शादी ब्याह के सासुर भेज दे के। कत दिन के हम दोसर के बोझ अपना माथा पर रखबै? ओकर टेंशन हटाओ। जनमलकै की कहै छै, कोइ? सुनू ना हमर बात। हाँ। आई झूनालाल सेठ आबे वाला है। झूनालाल सेठ? हाँ, बात भेलै आ आबि रहल छै। जमीन के बात भऽ गेल छै? भऽ गेल छै। सही में? घंटीलाल के बेटा जी छी। ए आबू आबू सेठ जी। निके रहो, निके रहो। बातचीत हो गया विचार? हाँ, हमरा सबके बात तऽ फाइनल छै, बस अपने बतबियौ। फाइनल है, ओके? हाँ, ओके छै। रोड काट के जमीन छै, जे दाम कहबै ओहि दाम में अगर अहाँके पोसायत तऽ लेब, अगर नहि तऽ कोई बात नहि। आप कौन रेट रखे हैं? रेट देखियौ, 15 से 20 तक हम रखने छियै, कियाकि रोड साइड के जमीन छै। बहुत बता रहे हैं 15 से 20 लाख। अरे वैसे महंगा महंगा बिका छै, 15 सौ तक कम में हम देबो नहीं करब। आपे के बगल में एगो हम जमीन लिए हैं, 10 लाख रुपए कट्ठा लिए हैं। 15 से कम में हम देबो नहीं करेंगे। 13 लाख रुपया हम देंगे। नहीं। देना है तो दीजिए, तकर बाद तो कोनो बातें नहीं। 15 लाख लगाएंगे लास्ट। वाह साला साहब उसके सरोजनी नहीं जी। किया तो ठीक ही है। बहुत अच्छा काज करते हैं आप लोग, जमीन बेच बेच के, बेच बेच के ऐश मौज और करते हैं। अचानक अहाँ, कोनो काज छलै की? अरे क्या काज रहेगा हाँ ये तो आप लोग तो बहुत नीक काज करते हैं हाँ? जे जमीन बेच के असमोच करते हैं आ बूढ़ ससुर के घर से बेला दे, दे अरे त की भ गेलै एते जड़ जमीन है त जड़ जमीन के रहते हुए दुख काटू हाँ अच्छा दुख आ काटू बुढ़वा जे दुख काटि रहल छै हाँ, ओकरा जे भेज देलियै यहाँ भीख दुख मांगै लए किया किया बुढ़वा के कोन चीज के कमी छलै हाँ, जिंदगी भरि नून रोटी खा कऽ एते अरजलकै आ ओकर अरजल अहाँ सब बेच के ऐश मौज करै छियै आ ओकरे घर से बेला देलियै यौ पाहुन हमरा तऽ कहलक भाई के बाबूजी मरि गेलै अरे कौन बोला है मर गया है कौन बोला आपको अथी बोला है मेरा सरोजनी जी हाँ अरे ये लोग ने झूठ बोला है झूठ बोला है हाँ अरे तुरी के कितना अरे चिकन सच्चाई बात। बात ये है हाँ। कि बुढ़वा के बहुत दुख तकलीफ दिया मारा पीटा उसको मुंह में चूना पोत के निकाल दिया घर से भीख मांगने के लिए कहलो और ये सब जमीन बेच बेच के बेच बेच के अरे ये तुरी के देखते हैं छाड़ माउर पाहुन, करता है अरे चलिए भीतर में आप नाश्ता हमार कीजिए घर हट! जीजाजी तू तू चल अंदर अंदर जा रहा हाय! खबरदार साली जी जीजाजी अरे आपको जुआनिये में ऐसा हाल हुआ है हाँ, मुंह कान घोकचा हुआ है पूरा दुबरा गए साली जी अरे पहले कितने लाल मुंगरा था मुंह कान आप दोनों भीतर जाइए बात कीजिए अरे रुकिए। इम्पोर्टेंट मीटिंग चल रहा है इम्पोर्टेंट क्या मीटिंग चल रहा है साली जी क्या हुआ आप बताइए हमको जीजाजी बाबूजी अब अरे अंदर जाना है हाँ बाबू के मार पीट के घर से बेलगा देलके आ हमरा से हर हमेशा कामे काज करबाबैत चुप रहिए चुप मारते रहिए चुप चल हाय, अंदर जा एकरा अंदर खबरदार नाश्ता नहीं कीजिए हमारे सामने में हमारे साली जी का हाथ लगाइएगा हाथ काट देंगे हम अरे क्या- हम नहीं सोचेंगे इस साला साहब है सरोजनी जी हैं तो अते नाश्ता नहीं पियर कीजिएगा नहीं अते पियर करी अगर साली तो लगा चले जा अपना घर लेके जाएंगे जैसे ससुर जी के रखे हैं ना अभी वैसा ही रखेंगे सालियों जी के बुढ़वा के अहाँ रखने छियै हाँ अरे हम पंजाब से आ रहे थे उसको देखे रोड पे भीख मांगते हुए कितना शर्म के बात है नाम के लिए इतना बड़ा बिल्डिंग है हाँ, काम के लिए कुछ नहीं अरे अरे हमर घर के मैटर है हमरा केकरा रखे के केकरा नहीं रखे के हम ना सोचबै अहाँ किया सोचै छियै अते हाँ काहे न सोचेंगे काहे न सोचेंगे इस चोट्टा का शर्म होना चाहिए सब हाँ? अरे आप अरे जो पिता जन्म दिया है उस पिता को धक्का मार के घर से बाहर निकाल दिया है की अहाँ बाजै छी अहाँके तऽ हम पहचानै छी अहाँके हमको आप पहचान रहे हैं हाँ कैसे कैसे हम तो आपको नहीं पहचाने हमको नहीं पहचानते हैं ना। क्या बताइए आपको चुनापुर घर है ना हाँ हाँ मेरा चुनापुर घर है आ, सुपारी लाल के बेटा है ना आप हे हाँ सुपारी लाल के बेटा है हम तो तब आते बाबू से हम एगो भैंस खरीदे थे हमको बच्चे धार दिया लक्ष्मी का ओ झूनापुर का आप ही हैं हाँ हाँ प्रॉपर्टी डीलर है ना अच्छा सब पहचान गए सही बात सही बात पहलोट जो महीष से हमको बियाया था हाँ, हाँ, वही हाँ, महीष खरीदने के लिए आप आए थे म भैंस हमरा धारि देलक मगर अच्छा इएह भैंस पोसैत पोसैत हम खटाल खोलि लेलहुँ आहा आ तकर बाद हम प्रॉपर्टी डीलर बनि गेलहुँ हँ ओ जमीन के खरीद बिक्री करते हाँ हैं हाँ हाँ अच्छा खरीदलहुँ आ बेचलहुँ बस एतबे अच्छा बहुत बढ़िया एहिमे आमदनी बड्ड छै तो यहाँ पे किस लिए आए हैं इन लोग उस जमीन लेने के लिए हाँ बोला कि हम जमीन बेचेंगे हमको बाबूजी मर गया है अरे जब बुढ़वा अभी जिंदा है तो ये लोग कैसे लिख देगा आपको जमीन हाँ, तब तो पक्का नहीं होगा पकिया कहाँ है कहाँ से होगा तब तो फेल हो जाएगा जब तक बुढ़वा जिंदा रहेगा तब तक बुढ़वा के नाम से है ना सब जमीन। ऐसा कैसे हुनकर बेटा छै हुनकर पुतौह छै तऽ नहि लिख सकै छी की कैसे लिख सकते हैं खुद गार्जियन अभी है तो अब कैसे लिख सकते हैं आप झूनालाल बाबू हाँ कहूँ आपको हम कहते हैं आप मेरे घर पे चलिए बुढ़वा अभी जिंदा है हमारे घर पे है हाँ हाँ आपको बहुत सस्ता में सबटा जमीन हम लिखवा देंगे चलिए ना तो हम तो यह मौका खोज रहे हैं तो चलिए ई पहुनवा सारा काम बिगाड़े मन तक रे मुरी पकड़ के मचोड़ दू हम चलिए मेरे घर। चलिए। चलिए साली जी आप भी रहिएगा मेरे साथ अरे मेरे घर पाहुने पे रहिए। ठीक नहीं कर रिश्ता बिगाड़ रहल छी कह दै छी हम अरे कुछ भी करे आपको कोई मतलब नहीं नहीं है अच्छा अच्छा जाओ बुढ़वा से नहीं नहीं मतलब है केकरो से नहीं मतलब है एकटा के बियाह नहि छै एकरो से बियाह केलक जाओ हाँ तो जाते हैं लगा जाओ अरे हम पैसा खरीदेंगे बुढ़वा को कहेंगे सबका जमीन जता बेच के और इसको धूमधाम से शादी करेंगे चलो चलिए चलिए सोनालाल बाबू पाहुन सुन आइए पाहुन अरे बुझा पहुनमा तो सारा किए करा पे पानी फेर भेट देतै यौ प्रॉपर्टी डीलर के लऽ कऽ चलि गेलै दाइयो के लऽ कऽ चलि गेलै आ बुढ़बा एकरे पास है आ कहै सारा जमीन जथा हम बेचबा देबै एहन न हो कि साथे साथे करोड़ियो बिकवा दे तब तक कटोरा लेके भीख मांगे पर हे भगवान हे भगवान ई मनहूस कहाँ से आबि गेलै नहि आबि गेलै से नहि जानि सुनू ना नहीं होइ छै तऽ अपना सबके पास एकेगो उपाय छै की वापिस बाबू के गोर पर गिर जाइ छै सही बात कहलिए सही बात कहलिए कहे ना कहावत में जब घी सीधी उंगली से नहीं निकले तो उंगली के हल्का सा टेढ़ कर लो अपने आप घी निकल जाए मगर मच के आंसू बहा के कहुना के बुढ़वा के घर लऽ अबै छी ने आई हो बाबू तोरा घर से निकाल देलको एते दुख तकलीफ देलको आय आ तैयो तू हमरा एको बेर फोन कऽ के नहि कहल ह जे गे बेटी हमरा एना एना दुख दैया खाय ला नहि दैया घर से निकाल देलक तोरा हाथ में मोबाइल नहि छलो केकरो कतू जखन का हमरा बेटी से बात करा दू आय एको बेर तू कहल हम तोहर बेटी नहि आय बाप रे बाप गे बौआ एहिठाम बैस बैस सबटा बात करै छियौ दुख तकलीफ तऽ पहिलहुसँ दै छल तऽ कहलियै बेटे पुतहु अछि ने हँ हमरेसँ गलती किछु भऽ जाइत हेतै तऽ डँटैए लेकिन बौआ बर्दाश्त करैत करैत अन्त भऽ गेलौ जहिया निकाललकौ बड्ड मारि मारलकौ बुली ओकरा हाथ में लुल्ली धऽ लेतै ओकरा बज्जर खाइ जतै कोर फुटबी के हमरा जे तू फोन कैने था बाबू तऽ हम ओतऽ जाके मौगी के चुरकी पकड़ के हम उखाड़ि लेतियै अरे कोई जरूरी नहीं है अरे आ गए हैं उन लोगों को हम बता के काजल देखो देखो काजलों के कितना दुख दिया है मारता था पीटता था वहाँ गे दैया गे दैया देखियो तऽ ये देखियो तऽ केहन हमर बहिन के चेहरा के कोन ए घंटी बाबू क्या कान रहे हैं इतना हैं एली आइए एली आइए बाबूजी ई प्रॉपर्टी डीलर है ई अपना घर पर गेल छे ओ पवन जे है हिनकर बेटा आ पुतोह मिलके हिनका हाथे जमीन बेचै छलै उएह टाइममे हम पहुँच गेलियै सब बेच देलकै ए बेचै कहाँ देलियै उएह टाइममे एंडे टाइममे पहुँच गेलियै रोकि देलियै आ हिनका रंग हम लऽ के एलियै पैसो- आब ई पैसो कहत जमीन बेचथिन तऽ हिनका हाथे बेच लेथुन सबटा जमीन जथा बेच लेथुन की करबै अरे जे बेटा पुतोह खाइए ला नहि देतै दुख तकलीफ देतै मारतै पीटतै घर से बेला देतै ओहि बेटा पुतोह के हम जमीन पर किया रह दिए ओहि घेरारी पर किया रह दिए हाँ बाबू। जने हिनका भीख मंगबै छलनि तने ते ओकरा सबके भीख मंगे छलै। हाँ बाबू सहिए कहै छौ दमाद जेना कहै छौ तेना करे कथी है आँय बेटा बेटी के लोक जलम कला दे सुख खातिर कि दुख खातिर बेच देबै अपने नहीं बाबू तू जहिया से अइला ओहिया से हमरा मार पीट के भर दिन काम काज करबाबैत रहिया खाउला नहीं देत रहिया देखियौ देखियौ ऐं। केहन दशा कऽ देलकै या एकरा बेटा, बाबूजी। आप चिंता नहीं यौ कर बूढ़ा घबराइ के कोनो बात नहीं छै बेचबै जमीन की करबै की करबै जमीन रखबै ओकरा सबके भऽ गेल ऐं? एते जमीन ये तो अहाँ हक्कन कानैत रहै छी सबटा जे हेतै नौ छह कऽ के सबटा जमीन बेच देतै बेच देबै। ठीक छै ठीक छै हाँ बिना केना बेच देतै हमरा सबसे बिना पूछले एलै। कथी बेटा पुतोह नहि बेटा पुतोह मरि गेलै कथी के बेटा हाँ, पुतोह? मरि गेलै। कथी के बेटा पुतोह या के छै आ, सब? ये बेटा पुतोह बनेला हाँ? आ जाहि दिन जब बुढ़बा के घर से जे निकाल देलिए मार पीट के तै दिन बेटा पुतोह मरि गेल रहा देखियौ के छै के छै ई सब हमर ससुर है हम केना के लऽ जेबै लऽ जेबै हमरा हे! पता छै बाप छियै रे तोरा से तऽ नीक हैत कि निपुतर रहितौ ना निपुतर रहितौ तऽ ककरो कनि धन सम्पत्ति दैतियै तऽ जिंदगी भर सेवा करत अरे तू तू औलाद ह। बाबूजी की कहै छथिन हटि कर। हमरा हिनकर बेटा हट! माथा बसिया हट करा यहाँ हमर मतिया माता रही भसिया बाबूजी एते जोर से नहीं बात ऐसनो फुलिया के शिकायत छै कहलियनि हार्ट बाबूजी अटैक भऽ जेतनि तऽ फेर कतौ भऽ कऽ राखी देखै छियै आइ आयल हँ प्यार पकड़ै कहली लए। प्यार पकड़ै छी गोर लागै छियै जे गलती भेलै से माफ करथिन और अपना घर चलथिन दोसर के घरे कते दिन आ ओहो बेटी के दूरी पर कते दिन जते दिन हमर बाबू रहतै ना ओते दिन रखबै अहाँ सब तऽ नहि जाय देबै बाबू के आइ हो आ तू केहन भऽ गेला आँय हे अहाँ जे ओते बजै छियै ने अहाँ कतबो कऽ देबै कतबो रसगुल्ला कतबो पंतुआ जे खिया देबै ने तैयो उधार हमरे सिया से होतै ना कि अहाँ से ताहि दुआरे कनि कम सरोजनी बोलू। जी जब एते यहाँ सोचती है तैया ना बुढ़बा के दुखे तकलीफ नहीं अरे गलती केकरा से नहीं होइ छै, मानै छी हम अपन गलती से, हम जाने अनजाने में बहुत दुख देली बाबूजी के, लेकिन अब नहीं देबै ना कहै छी तऽ। कथी जाने अनजाने में? आँय? गुस्सा तऽ आइ बूढ़ सूढ़ छै, कतऽ जाके रहतै? आँय? एते दिन भीख मंगेलखिन, आइ हम अपना घर पर राखे लगलियै तऽ हिनका सब अथी भऽ गेलै। आँय? आब एहन गलती नहि होतै, घर पर रखबै, बैठा के खुएबै सब गोटे के हम, और दाई के नीक घर में शादी बियाह करबै। जे केलखिन से केलखिन, बिसरि जाथिन आब ओ सब बात बिसरि जाथिन। आ बुढ़बा के लऽ जाउ, आराम से सेवा पानी कर। ठीक छै पाहुन। केकरा लए एते बुढ़बा केलकै नीमक रोटी खा कऽ एते धन सम्पत्ति केकरा लए? यौ पाहुन! एगो बेटा छलै। की भेल? एक मिनट, आप कथी विचारि रहल अरे छी? रहिए ना हम। हमरा जमीन जथा आब नहीं बेचे के, अगर बेचबो करबै तऽ दोसर के हाथ, दोसर प्रॉपर्टी डीलर के हाथ है, हिनका हाथ है ना जाउ। तऽ बुझलियै, आइ देख एते जमीन जथा जे बुढ़बा रदलकै, एको बिता हमरा देलकै? बेटी दमाद के देलकै? केना देतै? केना देतै? कियाकि आब बेटा पुतोह के छै। बेटा पुतोह के छै। हाँ, तऽ तऽ हमर कर्तव्यो तऽ बनै छै बेटा पुतोह के हाँ, बाप माय बनै के छै। सेवा करे के बनै छै। तऽ किया एना करै छी? गलती भऽ गेलै। प्यार पकड़ के माफी मांगते। बाबूजी, ला पैर बाबू, पकड़ै पानी छियै। पियो। चलो थुनो, चलो आ थुनो साला साहेब, घर। अहाँके तऽ सोचबाक चाही, अहाँके तऽ ई पिताजी मनसा जे छी। हमरा दूधा पड़तै तऽ समझैती तऽ नहि होइतै। देखियौ फेर पलटि रहल। देखती बात एहन छै साला साहेब कि पर घर के छथिन, ई नहीं कुछ बुझते, लेकिन अहाँके तऽ बाप छनि, अहाँके तऽ जन्म देने या। हाँ? गलती भऽ और गेल। एगो आ बात, तब जाके एहि तरह के गलती करै छलियै, कते बड़का गलती। सही बात, आइ के बाद गलती नहीं हेतै पाहुन। गलती नहीं होते से बात नहीं है बाबू, ई सब ले जाय छो, अगर कोनो चीज के दुख तकलीफ देलको तो फौरन हमरा फोन करिया, आ ये वे पूरा जथा जमीन बेच देबै आ बाबू के लेकर नहीं, चलि तो अयबै। कोनो बहिन गलती के नहीं। ए, बियाह ए, ए, करबै बाबू के। ओते नहि जाइ के, थाना में जाइ छै, पटिशन लिख के दऽ देबै। हाँ। से बुढ़बा के अगर खरोंचो एतै, काजल के अगर नोछरेबो करतै हाथ पैर में, तो ओहि के जिम्मेवारी हाँ, तऽ सारा साहब आ सरोजनी से के। गारंटी देतै तऽ हम हम माफ करबै जाइ लए तैयार। पाहुन, अहाँके जे करे के जहाँ दे के दऽ दियौ, लेकिन एहन गलती आब नहि होतै। ठीक मुन्ना लाल छै, हम जाइ बाबू छी। अहाँ जाउ। ठीक छै, नहि ठीक छै। बेचतै जमीन जथा। ठीक छै। जराबै धमकाबै दुआरे हिनका हम अब ओतऽसँ एतऽ लऽ के एलियै हन। आब समाधान बनि गेलै। बुढ़बाके बड़ दुख दै छलै। से तऽ देखली तते कानै छलै से हमरा खुद दया लागि ताहि गेल। दुआरे जाउ। ठीक छै, ठीक छै, कोनो बात नहि। हँ, कोनो जमीन बिक्री के हेतै तऽ हम कहबै। चल लऽ जियौ, लऽ जियौ सरोजनी। खूब खुशी रह। देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै केहन केहन बेटा पुतहु सब होइ छै आइ काल्हिमे। आब कहियौ तऽ बूढ़ बाप मायके एहि तरहके दुख तकलीफ देतै यौ? हँ, ओकरा घरसँ धक्का मारि कऽ भीख मांगै लए भेज देतै? एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जे गलती हमर साला साहेब सरोजनी जी केलक हन, ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।